कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनायब सोया चिली, बहुत टेस्टी सोया चिली बनायब। तो चलू शुरू करै छी। तो कखनो अहाँके कुछ चटपटा खायके मन करत तो अहाँ झटपट ई सोया चिली बना कऽ खा सकै छी। तो चलू अब ज़्यादा बात नहीं करब, शुरू करै छी बनाना। तो सबसे पहिने सोयाबीन के उबालि कऽ सॉफ्ट कऽ लेब। तऽ गैस पर हम कढ़ाही चढ़ा देलहुँ हेँ। एहिमे डालब 2 गिलास पानी। आब एहिमे डालि देब 1 कप सोयाबीन, साथीमे डालि देब कनि नमक। आब एहिमे डालि देब 2 चम्मच महीनसँ काटल प्याज, 1 चम्मच लहसुनके पेस्ट, 1 चम्मच कद्दूकस कयल अदरक, 2 महीनसँ काटल हरी मिर्च आओर 1 चम्मच सोया सॉस डालि देब। आब एहि सभटाके बढ़िआँसँ मिला देब। आब पानीके बढ़िआँसँ सूखऽ देब। अगर अहाँ एना सोया चिली बनायब तऽ एक एक सोयाबीनमे बहुत सुन्दर टेस्ट आयत। तऽ देखू आब पानी बढ़िआँसँ सूखि गेल अइ। तऽ आब गैस बंद कऽ देब आओर एकरा बढ़िआँसँ ठण्डा हुअ देब। एकरा हम एकटा बाउलमे निकालि लेलहुँ हँ। ई बढ़िआँसँ ठण्डा भऽ गेलै। आब एहिमे डालि देब 5 चम्मच कॉर्नफ्लोर और 4 चम्मच मैदा डालि देब। साथ ही एहिमे डालि देब कनि नमक, कनि काली मिर्च पाउडर, कनि धनिया पत्ता डालि देब, 3 हरी मिर्चके काटि कऽ डालि देब और 1 चम्मच विनेगर डालि देब। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। चलू आब एकरा फ्राइ कऽ लै छी। तऽ गैस पर हम तेल गर्म कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमे एक एक कऽ कऽ एहिमे डालि देब। जतेक एहि कड़ाहीमे आयत ओतेकके डालि देब। ध्यानसँ डालब, हाथ नहि पकै। कनि देर बाद एकरा चला देब और एकरा लगातार चलबैत हल्का गोल्डन कलर आबऽ तक एकरा फ्राइ कऽ लेब। गैस हम फुल ही राखब। तऽ देखू आब ई हल्का गोल्डन भऽ गेलै। तऽ आब सबटाके निकालि लेब। अहाँ हमरा तरीकासँ सोया चिली बना कऽ खायब तऽ अहाँ बार बार अहिना पसन्द करब, अहिना बना कऽ खाना पसन्द करब। एते टेस्टी ई लगै छै सोया चिली खायमे। अहिना हम सबटाके फ्राइ कऽ लेब। तऽ देखू हम सबटा सोया चंक्सके फ्राइ कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमेसँ सबटा तेल निकालि लेब आओर 2 सँ 3 चम्मच तेल रहऽ देब। तऽ देखू हम सबटा तेल निकालि लेलहुँ हेँ आ 2 सँ 3 चम्मच तेल एहिमे रहऽ देलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 2 चम्मच कद्दूकस कयल लहसुन। अहाँ एहिमे लहसुनके महीनसँ काटि कऽ भी डालि सकै छी। 1 चम्मच कद्दूकस कयल अदरक। एकरा 10 सँ 15 सेकेंडके लेल भूनि लेब। आब एहिमे डालि देब 1 मीडियम साइजके प्याज, आधा शिमला मिर्च, 3 बारीक कटल हरी मिर्च डालि देब। एकरा सिर्फ 1 मिनटके लेल भूनि लेब। 1 मिनटसँ ज़्यादा नहि पकायब एकरा, एकरा ज़्यादा नहि पकाबऽके छै। तऽ हम सबटाके 1 मिनटके लेल भूनि लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 1 चम्मच रेड चिली सॉस, 3 सँ 4 चम्मच टोमेटो सॉस डालि देब और 2 चम्मच सोया सॉस डालि देब। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला देब। गैस फुल ही राखब। तऽ हम सबटाके मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 1 चम्मच विनेगर, मिला लेब बढ़िआँसँ। आब एहिमे डालि देब आधा चम्मच काली मिर्च पाउडर, कनि नमक डालि देब। ज़्यादा नमक नहि डालब किया तऽ सॉसमे भी नमक होइ छै। सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। तऽ हम सबटाके मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब आधा कप पानी। एकरो बढ़िआँसँ मिला लेब। आब एतऽ पर हम एकटा बाउलमे 2 चम्मच कॉर्नफ्लोर लेलहुँ हेँ। एकरा पानि डालि कऽ एकर घोल तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब एहि घोलके एहिमे डालि देब आओर एकरा लगातार चलबैत रहब। एकरा बढ़िआँसँ मिला देब, लगातार चलबैत रहब, नहि तऽ एहिमे गुठली पड़ि जायत। छोड़ि देब चलनाइ। तऽ आब एहिमे फ्राइ कयल सोया चंक्सके डालि देब। आब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। गैस एतऽ पर फूले रखने छी एखन तक। देखू कते सुन्दर लगै छै देखऽमे। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे धनिया पत्ता डालि देब, बढ़िआँसँ मिला लेब। तऽ एकरा हम बढ़िआँ जेना मिला लेलहुँ हेँ। आब गैस बन्द कऽ देब। तऽ लिअ, बिल्कुल रेस्टोरेंट जैसन सोया चिली बनि कऽ तैयार भऽ गेलै। देखू कते नीक लगै, सुन्दर लगैए देखऽमे। तऽ अहूँ सब एहि रेसिपीके एक बेर बना कऽ जरूर ट्राई करब आओर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि ई रेसिपी अहाँ सबके केहन लागल।